छौड़ा सब अपना अपना मौगीके ठण्डीमे भेजा देलकै ने, हाथ ठुठुरि गेल ने साग पीसैत पीसैत। बौक बथा सब कहलक कि हमरा छौंका बना दिहे बाबा, छौंका बना दिहे। अपना अपना मौगीके भेजा देलकै हिन। हम असगर की की करियै? चूल्ही जारियै कि मसाला पीसियै कि खाइ लए बनाइयै? एहि सबके आब कनिया मनिया अयतै गेट सब हम अन्दर नहि आबऽ देबै। की छौका छौका छौका? हाँ, तू खेबी? काम कन काज के दुश्मन अनाज के। आय मौगी के भेजा दली लहरा, हियाँ बुढ़वा से सब काम करवाबै छी। हाँ, आब अयतौ ने तऽ गेट से अंदर नहि आबऽ देबौ, कहि देलियौ। हाँ, बुझलियै तोरा। भाग भाग भाग। कथी हे? चाटल कह, चाटल, चाटल कह, चाटल कह। जुठ्ठा करै छी जे निमक लागत जो, निमक लागत जो। आबै भी तऽ हम जल्दी निमक लए के आ। बाबा हौ हौ, चटनी धनिया के तोड़ के लेलियै खेत में, अपना खेत में से। और मौगी के भेजा दे लहरा पर गाय, लहरा भेजा दे, लहरा भेजा दे। देखो सब आबै छै हियाँ। पर छिटा गेलै तो चल। चटनी पी। एगो ओन्ने से आबै छै, एगो ओन्ने से आबै छै, सब मौगी के भेजा देलकै। चटनी बढ़ियां से बड नीक लागतै खाय में चटनी। आ भात जे चढ़ेने छौ, उधियाइ छै भात। तो जो ने साउस के कहिए ने, जे साउस के कहिए पीस देतो कि बुढ़बे लंग आबै छै। तोरा इएह कहलियो आनै लए? नहि, इएह कहलियो राने? बहुते गर्मी आ गेलै। इएह कहलियो राने? आँय, जो हरदी लागे जो। हम जाइ छियै। भाग, हरदी लागे जो। हाँ, बहू के बता कहाँ कहाँ से चलि आयल हिन। बौका के साथ साथ बहिरो भए गेलै हिन। हरदी कहलियो कि मिरचाई कहलियो रे? भगवान आँखि नहि देलको, हरदी ने कहलियो रे। हौ बौका परेशान पेड़ के छोड़ि देता। तू हटि जा, हम पीस दै छियै। हम चटनियो पीस लेबै साथे साथे। हाँ, आ तऽ पीस। हाँ। पीस। हाँ। बुझली? आ दिन तन रौदा उगै छै, जाके कनिया के आनि लेबही। हमरा आर से नहि हेतौ ई सब केनाइ। हे, ई पीसता बौका के चावल पीसबै नहि बे, खाए के देखता जे खेबै। देखै छी लोरही मुंह में घुसेर देबो, लोरही दांत तोड़ देबो, मुंह में लोरही सौंसे घुसा देबो एको बेर जे बोलली। अइले जूठा करै लए कहि देलियौ। बौका बड बदमाश हो सही में। कहाँ कहाँ से बौका के ले लोरही आबै घुसबै छी? छै मुँह में। आँय? हे, भेजा दे ससुरार, अपन साउस के जाके दिमाग चाटते। ससुराल, हाँ, ससुरा जाए, भात खा के जाए, चटनी खा के, चटनी खा के जेतै बुढ़वा। चटनी खा के जेबै? ई समेते हम देह पर बाजार देबो। देखै छी लोरी हुड़ि देबो हम लोरी जो। चल चल। आब की करिए? छौड़ा कहलकै धनिया पीसै लए, हम की की पीसिए? अपना अपना मौगीके भेजा देलकै ने, असगर हम की की करिए? ए छोड़ा सब, अपना अपना कनिया के ले आबी, हमरा से नहि हेतौ ई सब बना के देनाइ। एकरा आरके बौक बथाक चक्करमे हमर भातो गिल भए गेल हेतै। बाप रे बाप, जाइए देखिए भात। बौका के देखो, सब साग लए के चलि गेलै हिन आ लागै छै केना सिल्ला पर। बौक बता देखो, पेशाब के पेशाब कए देलकै हिन बौका। सिल्ले पर ई बौकाके। तब कहलियै आब बौकाके जे छै इलाज करबऽ पड़तै। एना कहीं बौक बता भेलै? देखो तऽ मोतियो देलकै हिन सिल्ले पर। हाँ, ये जाय कत छी आ ऊ हो आदित्य कॉमेडी के बिना सब्सक्राइब केने लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आ घंटी के बटन सेहो दबायब।